एक बेर बजला कि गर्दन काट देबो से केकर कहाँ जन्म तू हमरा कपार पर तू ले जे साफ सुथरा कऽ देतै ने तब पन्नी जे छै से डालि देबै। देखी लत्ती सब। कतऽ जाइ छी बौआ? देखी एकरा जौ कहीं जतरा पहर निकली कि मन हुस के जलमल के आगुए में ठाड़ भ जाई जे मरियो ने जा डूबियो के मर नहीं जेते। रे एहन बात किया बजै छी बौआ रे? हाँ? एहन बात नहीं बजियो त केहन बात बजियो? एक त तू हमरा बियाह करा देल ओकरा से जे मौगिया हमरा पसंद नहीं छल, आ ऊपर से केकर कहाँ जलमल हमरा कपार पर थोप देला। रे बाबू तू जे एना कहै छी, कहै छै बान्हल घर आ जनमेल बेटा नसीबे वाला के मिले छै। तोर नसीब तेज छलो तेहे ते सुंदर हमरा सोच ओहो सनक नसीब नहीं बेटा चाही। भेटलो। हमरा शरीर में कथी के कमी है? हमने दोसर बच्चा पैदा कर सकै छी कि अनकर जन्मल के हम माथा पर तू हमरा थोप देले? बौआ तोरा बिहार नहीं होय छलो, एक से एक रिश्ता किया वाला ने बियाह होतै? एक के चलि जाइ छलो। आँय? जकर बहू मरि जाइ तकर बियाह नहीं होय है? जतऽ कर लगबै छलियै तऽ कहै छलै कि जे ओकर बहू मरि गेलै, दू तीन लड़का छै आ घरो दुआर नहि छौ, धनो दौलत किछो नहि छौ, तऽ बियाह नहि होइ छौ। सुकुर मना जे ओते सुंदर जे छै से कनिया भेलो ना, देखी सोन सनक चुप बेटा। तो अपना सुख के लिए बियाह केलन, हमरा सुख के लिए नहीं बियाह केलन। एना नहीं आ एकरा बच्चा। एकरा हमरा नजर के सामने से हमेशा हटा के रखिया, जब भी हम घर से बाहर निकली या घर में आबी एकर मुंह नहीं देखे के चाहिए। बाबू एना नहीं कर। नहीं तो कह दिले मारते देखी, मारते देखी, एकरा कानै सीधा छै कऽ रे। देबै। माया नहीं लागै की छै। करिए? बाबू, एकरा ना, ना। जन्मल के हमरा कपार पर सर दे, हम एकरा माया करबै? एकरा नजर के सामने से दूर रखिया जे कह दे तोरा अरे। चेता देलियौ। रे, चल। तोरा ने कहते बाबू तो केकरा कहते पप्पा रे? बाबू कहते नहीं, नहीं, नहीं। कनिया देखियो कतऽ चलि गेल बच्चा। की भेल कानि बाबू? रहल यऽ, देखियौ। जाओ कनि दूध पिया दियौ, लऽ जाओ घर, लऽ जाओ घर, लऽ जाओ। मर्दावा हमरा बेटा के कखनो देखऽ नहि चाहैत हमर रहे। बेटा के तू एनाही गोसायत आ नहि बात के तकलीफ करब आ बच्चा के देखियो आ जे भी कमी हेतै हम छी ने अहाँके, हम अखन आनि देब। ओनाही जे छै से 1 साल 2 साल में अपने ठीक भऽ जेतै, सब शांत भऽ जेतै। बाबू ने बाबू ने जाउ दूध पिया दियौ, हम आबै छी दूरा पर से। मर्दावा के तऽ हम बाद में बतबै छी, हमरा बेटा के कनै नहि छै। या झुलनी चाची, झुलनी चाची, की कहै छथिन? नहि छथिन झुलनी चाची? नहि, नहि छथिन, केनहु गेलखिन हन माय। ये कनिया, एगो कुम्हर नहि है? अब ओ कुम्हर तऽ हम केना कहबनि, ओ तऽ माइए ने जानथिन। वएह ने, ओ तऽ नहि छथिन तऽ हमरा कनि काम छलै, बुझलियै? की कहै छै, कुम्हरौरी बनेबै। ओ तऽ ओ तऽ आब ओ काम तऽ माइएसँ हेतनि, माय नहि छथिन, केनहु गेल हेथिन, आब अयथिन तकर बादे ने। ई बात तऽ अहाँ ठीके कहै छियै, कनिया मनिया से लेनाइ तऽ ठीक बात नहि छै, लेकिन हम की करियै? कखन औथिन? आब की जाने गेलियै कखन अयथिन नहि अयथिन। हमर तऽ अपन जिनगी पहाड़ भेल छै घरमे, आ दोसरके गारंटी हम कथी लेबै? की भऽ गेल कनिया, एहन बात बजै छी? इएह कहथिन दीदी, केना नहि बजियै? आँय, आइ हमरा बजू तऽ। आइ हमरा घरवलाके एगो बहु मरि गेलै। अब केना मरलै नहि मरलै से तऽ हम नहि जानलियै। माय बापके पैर पकड़ि कऽ हमर साउस कहलकै कि जे अहाँ अपना बेटीसँ करा दियौ हमरा बेटाके। एगो हमर नसीब जरल रहै, गजेरी भंगेरी हमर सैं मिल गेल रहै, तऽ बेटाके लऽ कऽ ओहि सैंके हम छोड़ि देने रहियै। 5 सालसँ नैहरमे रहै छलियै तऽ हमर माय बाप कऽ देलकै। आइ जाहि दिनसँ एहि घरमे हम एलियै ताहि दिनसँ हमरा बेटाके हमर घरवला तनिक नहि देखऽ चाहै छै फुटली नजरमे। ओहो तऽ साउस हमर एक रत्ती बोल भरोस हमरा दै छथिन जे हुनकर मुँह ठोर देख कऽ घरमे हम दिवस काटै छी। यही कहथिन, भले ओहि बच्चाके बाप दोसर छलै लेकिन माय तऽ हमही छी। ओहि बच्चाके जे अगर कोइ खोटी खरी सुनेतै तऽ हमरा बर्दाश्त हेतै? जखन तखन हमर घरवला कहै छै, ई मनुष्यके चेहरा नहि देखा हमरा, ई मरो नहि जाइए, एना नहि करैए, ई ओना नहि करैए। हमरा तऽ आब एते मोन आरिज होइए, जाहिसँ नीक मोन होइए कि जे बच्चाके लऽ कऽ कतहु भीख माँगि कऽ खैती, लेकिन एहि घरमे नहि रहती हम। नहि नहि कनिया, अहाँ एतेक नहि छियै अथी हो, बुझलियै ने? एते टेंशन अहाँ नहि लिअ, बुझलियै? मंगला बाबू अथी मंगला बौआके ई नहि करबाक चाही। एतने नहि दीदी, ओ तऽ बुझथिन कि हम केना केना कऽ एहि घरमे रहै छी। कहतै कि हम कोनो तोरा बियाह कऽ लेलियौ, हमर माय लेलको, हमर माय रखतौ तोरा ने। तू हमरा पसन्द छै आ ने तोहर ओ बेटा मनुष हमरा पसन्द यऽ, दुनूके हम देखऽ ने चाहै छियै घर। लेकिन अगर आइ दिनसँ अगर हमरा बेटाके किछु कहि देलकै तऽ भले ही हमरा से छुटतै तऽ छुटतै, राज दुनिया छुटतै तऽ छुटतै, लेकिन हम बेटाके लऽ कऽ हम ई घर छोड़ि कऽ चलि जेबै। भले हम भीख माँगि कऽ हम अपना बाबूके पोसि लेबै, लेकिन एहि मर्दबाके एकटा खरी खोटी हम अपना बाबूके न सुनऽ देबै। कनिया, अहाँ केहन बात बाजली से पहिले कहू। नहि जहाँ बच्चे लऽ कऽ रहब तऽ भीख मांगे लए कैला जायब? नहि बहुटाके दुनिया छै, कमायब आ खायब। आ मंगला बुआके ई नहि चाही एना एना जे करै छथिन से से कहू पहिले। सास अछि ने यै, सास धऽ कऽ रहब आ भीख मांगे लए कैला जेबै अहाँ? हुनकरे मुँह ठोर पर तऽ छियै, सोचै छियै जे हम छोड़ि कऽ चलि जेबै। बेचारी बाध बोनसँ आबै छै, एक लोटा पानिओ के देतै? एगो पुतोहके खो देलखिन, केनहुसँ आबै छै तऽ बेचारी बड्ड मानै छै हमरा बेटाके। हुनकरे पर हम छी, लेकिन हमर घरवला एक रत्ती हमर दरेग नहि बुझै छै। तऽ ओ नहि बुझै छै कि नहि? नहि बुझऽ दियौ। सास बुझैया कि नहि, तऽ सासके पेटमे पैसि कऽ रहू, बुझलियै? जकरा सएह नहि मानै छै आ साउसो नहि मानै छै तऽ ओहो तऽ रहै छै। अहाँके तऽ सास कमसँ कम मानैया, से कहू पहिले। आँय भगवान, हमरा सनक सास सात घर जे हमर दुश्मन हेतै तकरो दिहो। सास नहि, हमरा माय मिलल छै। माय जकाँ हमरा कदर करै छै। दूगो बातो बाजि लै छियै मुँह झाड़ि कऽ, तैयो माय जकाँ हमरा पजरा लगेने रहै छथिन हरदम। सासमे हमरा कोइ कमी नहि छै। ओ बेचारी बड़ नीक लोक छथिन। देखै छियै टोला पड़ोसा लोकके तऽ एतेक बोल भरोस दुनिया जहान दै छथिन, अथी करै छथिन, आ अपना पुतोहुके नहि कहूँ नहि करथिन। हुनका पेटमे पैसि कऽ अहाँ सब किछु कऽ कऽ अपन रहू अपना बना कऽ। हमरा दिमागमे तऽ टेंशन दऽ के धऽ गेल। हट घड़ी बच्चा काँय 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 करत रे। घरमे कोइ नहीं, माइयो नहीं है, हमर कनियो नहीं। आइए मौका है, एकरा रास्ते से साफ कर दै छी। एक बेर बजला कि गर्दन काटि देबै छी। केकर कहाँ जन्म तू हमरा कपार पर तू आ तोरा दुनिया से साफ हम कर देबै, कर देबै तोरा। देखो तो हमरा बच्चा के तू दुनिया से उठबै छलै रे। रे कमीना, हाँ तू एते नीचा गिर जाबी हम कभी सोचने नहीं रही। तू डांटे छली, फटकारे छली हमरा बच्चा के, भरी न देखे चाहे छली। हम ओहो तकलीफ तोरा घर में बर्दाश्त कलियो, लेकिन तू एते नीचा गिर जाबी रे, एते नीचा गिर जाबी, तू हमरा बच्चा के दुनिया से उठा देबी रे। रे मड़की वाला, हेजा वाला, टुनकी वाला रे सरधुआ रे, अगर तोरा नहीं रखे के रहो हमरा बेटा के तो पहले कहती रहे इज्जत के साथ कि तू हमरा घर से निकल जा, निकल जाती रे, लेकिन तू हमरा बेटा के दुनिया से उठबे चली। ई की भेलै कनिया? माँ ये माँ, की भेल कनिया? कोन जन्म के बदला हमरा से ले लिए? की भेल पापी कसाई के हाथ हमरा? की कहली कनिया के रे जे तोरा मारै छलो? हम कहै छी ई कमीना बजत, बोल ना रे, एकरा मुँह छै बाजे वाला जे बाजत? आ की कहली रे, बोल ने जे कनिया तोरा ना मारै छलो। आ बच्चा कहाँ या? पहिले हमरा बच्चा के हम बतबै छी की बताओ ने कि की भेलै। अरे कथी भेलै जे तोरा जे कनिया मारै छलो? माय, हम कॉल पर गेल रही, बर्तन धोइ छली। हाँ, हमर बेटा चिचिएले तऽ हम कहलियै की बाबू के भेल। हम अयलहुँ दौड़ल तऽ देखै छी हमरा बेटा के हंसुआ से गर्दन उड़बै छलै। गन्दा गन्दा रे चंडाल कसाई रे, ओइ बच्चा सोन सनक बच्चा के तू गर्दन उड़बै छली। गई मैं, गई मैं। अरे हंसू सा, बाप रे बाप, उम्मीद ने हम जाई बात के हमरा डर छलै, आ से तू जे छै से एहन बड़ा घटना करे गेली। कहाँ ये बच्चा हमर? माय, माय,